आइए फूलो। हँ। अहाँके तऽ भाय नहि हब, मारि सजबै छियै। से बात नहि, हमरा एकटा भैया है। हँ। ताहि दुआरे सजबै छियै। एहि बाजी अबै है भरदुतियामे, आन बाजी कोनो कारणवश नहि आबऽ सकलै, लेकिन एहि बाजी भरदुतियामे अबै है तऽ हम सजबै छी। आइ एतै। हँ, तऽ कयने छी ने तरुआ भगरुआ? हँ, कहने छी। ओकरा फेवरेट छलै बैगन के तरुआ, तऽ से कहने छी। अहीं कते सबके गै, गै। ठीक है, हमरा सबके गे, भाय कथी करै छी गै? आँय? तोरा ई कथी शौख लगलो? छोड़, वो सब नहीं होई अपना सबके, छोड़ दे। कैला? कैला भाई हो से तो करबे, भाई वाली के भरदुतिया होई, आ बिना भाई वाली के तो कथी होतै? हमर भैया है, भैया ई अबै है। कह दैया गै, फेर से फेर तोहर मतार कतऽ जन्मा लेलकौ गै? भैया है, बुढ़वा भैया है एकटा। कतऽ बुढ़बा भैया है? ओते दिन से कोनो भाई नहि छलै, ओ अखनी कतऽ उपजि गेल? आँय? उपजि कहूँ गेलै माय? तऽ का अखनी के कोन भाई ठाढ़ भेलौ से कह न। नहीं है जरूरी हमरा ई सब, छोड़, ई सब नहीं करब। माय, एना केला करै छै? हमर सतबा भैया है एकटा। छोड़ि दियौ ने काकी, हमहूँ सब देखबै कि हम गै सतबा भैया है कनिया, तऽ हम जानबै तब ना। हम अखनी तक अरे एते एते तऽ चिन्ह लेब ना, जानि ओते लेब दिन ना। बियाह के भेलै आ कनिया एक टूक एक टूक सुपारियो नहि जनै छै एकरा भाई के। तऽ पहिले नहि छलै, कोनो कारणवश अनजान नहि छलै। आब होबऽ लगलै तऽ आब केला अहाँ देखब ना आइ तऽ। केहन भैया है केहन नहि, अखनी लोक की करे है, घर घर भाई बहन के रिश्ता रख के आयल आ चोरी कऽ के भागि गेल। तेहन बात तेहन नहि है चोरवा माय, सब ओहन आइ बात काल्हि नहि के कहू भऽ माय। जाइ आ ई लड़ू छी अन्य भाई ला। हँ, हमे घर में छलै तऽ हम कहली पैसा नहि छलै तऽ वएह खिया देबै। देखै छियै अगै सिन्दूर के तऽ पूरा छिट छाट दही तो। ई हमर डिजाइन अछि। डिजाइन नहि है वहाँ कहै है, जब ओ सीधा एके बेर छिटऽ लगै छै। भेटलौ तऽ देखै छौ केहन भाय अबै हो की अबै हो। कोनो गड़बड़ सड़बड़ रहल तऽ हमरा लगमे बास नहि होत, हम नहि छियौ रहऽ देबा बाली। कथी गड़बड़ हेतै? अपने मने बतियाइत रहे खाली। छोड़ि दियौ, ओ ओहने बजैत रहै है, ओकरा बात के नहि दिल पर लू। सेहे तऽ जाइ छी हे, जे मिठाइके लागि पैसे नहि है, दू तीन टा केरा छलै उहे धऽ दै छियै। केना लगैए खाली खाली प्लेट? केरा धऽ देबै दूटा। फुला फुला गै। चलि एला भैया? हाँ। गे मार गे, गोर लागै छियै के। कते दिन बाद हम देखलियै हौ, केहन भऽ गेल जाओ। कथी करियौ, कते कते साल भऽ गेलो तोरो से भेटला। से है तऽ पैसा ने, आबऽ ने, आबऽ ने पैसा। घरे कोइ ने हौ? माय है, उमर गेलै माय। आब पहिले विध कहिए लै छी, बैसा। होते जल्दी कर, हमरो जाय के। ला पैसा। सब ठीक है ना बा? हाँ, सब ठीक है। देखै छी मौसम चेंज भेलै तऽ सबके मन खराब हो जाइ है। बाप रे, पता नहीं यादो नहीं है कहिया भरदुतिया तोरा जोरे मन नहीं कहि छलियै। दैया ई भाई पतो है। नहीं छलै भैया या माय माय। गोर लगै छी। खुश रहो, खुश रहो। नाम की है? नाम पीपी। पीपी? हाँ। आइ केना ऊपर भेलियै यहाँ? हमरा फूल के तऽ कोइ ने नहि राख, उसरगान भऽ गेल है भाय नहीं तऽ। नहीं नहीं, हम छियै ने भाई। कोन ढंग के भाई हुई गए? बूढ़ पुरान कतौ भाई भेलै या बाप उमर के भाई? नहीं माय, बात ये है कि ई हमर बड़की मम्मी के बेटा है, बुझलियै? हाँ। तऽ हमर बड़की मम्मी से है ना, हाँ, से पहिले उड़हरि गेलै कोनो दोसर मर्दबा जोरे, तऽ ताहि दुआरे हमर माय बाबू सब एकरा सबसँ रिश्ता तोड़ि देने छलै। हाँ। तऽ आब आब फोन तोन भेलै, ताहिके बाद भैया गेलै। आ मारबा एके बार जे मुंह ने चाट की ना तऽ पूरा नोत लेनाइ घोसरि जाता। कथी भेल? कतऽ से भगौरी पदौरी के बेटा के तो भाई बनबै छै? आय उड़री अपनी के जनमर सब हमरे घर में एते रिश्ता जोड़ला। तऽ ओकर माय भगलै तऽ? माय भगले तऽ भगले, हमने उठू या उठू, जाओ जाओ, जहिना ले तही पारे चलि जाओ। केहन बात करै छी माय, नहि होइ। ए वो ना कैला बजै छै? दुरागमन बेर में जरे जरे आबि तो तोरा जरे तऽ महफा में सब एको गो भाई नहीं रहे, आ अखनी भाई ऊपर एलै या। एहन बात नहीं है। चुपे चापे जाओ। तेहन बात नहीं, बूढ़ भऽ गेली, आबै छै बहिन से नौत लिअ ला। ए नहीं, हम लेबे नहीं देबू हम, हटा। सुनू ने, हमरो मजबूरी छलै ने। कथी मजबूरी छलै? आँय, ये करम केलू तऽ केहन मतार रहै अहाँके? आँय? माय, ओकर मम्मी भागले तऽ ओहिमे ओकर कोन गलती है? ओकर गलती नहीं है, बाप के तो गलती है। कर पदौरी भगौरी से बियाह केलकै आ वो भागि तऽ ओकर जन्मला यहाँ दुनू तऽ भाइये बहिनी रहियै। कैला रिश्ता तोड़लकै? कैला हमरा बेटा के विध नहीं भेल? लाबा छिड़ा काल में कैला दो टोलबैया के साथ देलकै? तऽ आब नहि भेलै तऽ नहि भेलै ने नहीं आब भेल। होइए हाँ भ गेलै हमरा बेटा के सार नहीं है तऽ आब जे कोई जोर आ जेतै तकरा लार जकाँ चीर दे चल नहीं हम नहीं हम होबे नहीं देबै लागै छै। नहीं कोनो जरूरी है उठना या कथी कोन करै कहिया छी ना कही सा गे माय गे जा निकलू नहीं हम नहीं हम नहीं वहन पबनी करा दै छी। काकी हाँ कैला मारै छी ओना वही नहीं अखनी भाई ऊपर भेलै तऽ हम कैला एकरा रह देबै तऽ कते निकालि है सतवा भाई है जे भरदुतिया नहि मनाबऽ दे सतवा भाई है कुछो भाई है जब बियाह भेलै तब हमरा बेटा के एको ने सार रहै अखनी भरदुतिया में ई भाई बुढ़वा भाई यलै अब नत लियला गबौरा चले जे छै दाइ के से खोइ छै ने निकलै से नहीं नहीं काकी भाई तऽ भाई हुई नहीं जे भऽ गेलै तो पबनी। भऽ गेलै लवर सट की कहीं के कुमार छै तऽ अपन कुमार जकाँ बात कर जो निकल हमरा भाई। घर से हम कुछो कर जो सुनू निकल ने हमर जाइ नत छै जो हम निकल। टोला में कहि दे कहि दै जो हमर नत ले दू हम चलि जायब कैला नत लै दू अखन ढुकल है पेट ने नहि खेतै आँय? चलि जेतै नहि खेतै तू हमर बात बुझ तऽ तोरो घर से निकालि देब हमर बिना बुझल गार्जियन छियै गार्जियन के बात नहीं भेलै तऽ दुनू के हम जेने से कऽ देब भैया भैया हे कलकतिया वाली काकी नहीं फूल फूल भूजी के भाई के खूब बेइज्जती करी है फूलो के भाई हाँ ओकर भाई कहाँ छली कहियो आयल है ओकर अथी बड़की मम्मी के बेटा है आँय, तू बेइज्जती करी हाँ पबनी नहीं कर दे ए, चल तऽ। उ तऽ हाँ फूल तऽ भरदुतिया के तऽ मर तैयारी उआरी करी छलै आइ भोरे तू आइली ह तो ओकरा बेइज्जती करी चल तऽ। हाँ चुपे चापे जतबे कहता ततबे बात बुझ हमरा एकटा बहिन हमारे केहन के केहन के माय आ केहन के भाई आय निकलू कोनो जरूरत नहीं है हमरा बे अथी के लेल समझौत हमरा बड़े भऽ जेतै निकलू या माय है my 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 बेसी नहीं करना तो ओए घबरा लागल है देख छो भैया ए काकी कैलाक भेल छै तू ये के भेल छै पहिले कोन रिश्ता है कोन नहीं बुढ़वा ठेरवा ओकर भाई जब उ हाँ। कोई भाई तो भाई होती ना नहीं है जरूरी हमरा बेटा के तो कोई सार नहीं रहे जे लावा छिड़ियावा में के साथ देते कोई ने तिलकावा काल में आले आय बुझलिए कनिया के भाई नहीं है चल ठीक है अखनी नया धाया पर कहाने एकर मतार उड़हर गेल है आ उड़हरी अपनी बेटा के कहाने भाई कहै ये तो ओकरा घर में कुछो भेल तो ओकर मतलब है नहीं है हम अपना घर में नहीं रिश्ता रखब हम नहीं रिश्ता रखै छी यहू नहीं बड़ खराब छी हाँ ये अहाँ बड़ चिकन छी झरकल मुँह झपने सुंदर कैला बेकार में बजै छी अब अइले या तऽ पूजा उजा दियौ ना कैला पूजा दियौ तोहर सोच तते खराब हो ना से बुझ गेलियो आइ हम अहाँ नहि करो देबै हमरा विध ना गे काकी हाँ यो भाई बहन के रिश्ता जोड़ी ना लो भाई के रिश्ता तो नहीं जोड़ी है तो नहीं बेसी तू तो हमरा बढ़िया समझ, रही थे। बेटा आज आजुक जन्मल गोर लगाए हमरा आगा में जन्मल छै तोरा खेलै ने छौ तेल कुर लगै ने तू छियै जे बढ़िया रहे तो चल जेते तब कुछो कहते बुझो के नहीं है जरूरी हमरा हम नहीं कही नहीं नहीं अहाँ चाट से नहीं मारै छी बात से मारै छी हाँ तो मारबे करबे कथी कहला हैबे धकर अहाँ नहि हमरा विधि करऽ देबै भरदुतिया नहि मनाबऽ देबै नहीं भाई नहीं है कैला भरदुतिया मनेबा केना नहि है भाई एक तऽ भाई नहि छलै आ केना केना फोन करते करते केना केना भाई भेलै ओकरो अहाँ नहि करऽ दै छी कुछो ये आ नहि हमरा मनाबऽ दे भरदुतिया तऽ नहि मनाबऽ दियौ हमरा कोनो गम नहि है हम जाइ छी नैहरा भैया जरे देख तऽ नहीं ओतऽ रखै जाके हम मनेबै हाँ। ओतऽ से अहाँके बेटा के फोन करबै विदेश में सब बात आब ओतऽ से हेतै चलो देखियौ ना, आब ठीक है। बदनाम अहाँ तऽ ठीक सुनू रहत। अहाँ जे हमरा भाई साथे रीति रिवाज नहि मनाबऽ देली हाँ हमहूँ एते दिन से चुप छली संस्कारी पुतोह जकाँ छली आब हमहूँ भिन्न करबै कैला पहिले हम बात अपन घर वाला के लेके अलग रहबै जब बर्दाश्त से बाहर भऽ जाइए ना तब पुतोह सबके भिन्न होबऽ पड़े सुना हम ओहि ला भीड़ कर छै देखे समझबै समझबै कथी समझतै? समझबही ना मन खुश भेलौ? कनिका बात बढ़िया कनि बुझबही। करियौ। है बुझले ना? सुना है सही के भाई छियै अहाँ हम नहि कहियो देखने छलियै बौआ हमरा कहते तब ना बुझबै सही के भाई भाई सुना ना सही के भाई है तखन तऽ से हम कथी कहै छी उर्दू अहाँके में कहियौ उर्दू में कहते से सो नहीं मार हमार बात उमर के देखी पहिले एकर बाप कहिया के होतै ई बेटा जन्मा के तब कई साल रेस्ट के नहीं होतै तब एकरा जन्म देबै। बड़की मम्मी के है बड़की मम्मी बड़का पापा बूढ़ छलै हमर सबसँ जेठ हम हमर पापा सबसँ छोट छलै तऽ अहीं सब कहू कते उम्र के ये अच्छा ठीक है एखन 10 आदमी है बुझलियै न तऽ लऽ ला आ घर से नहीं जा हमर बेटा तमसा है तमसा जेतै बैठ गाड़ी से कुछ बुझबे नहीं छै करता या गाड़ी से बात नहीं छलै या हमरा बुझले ने छला बैस सही के हे बौआ रे हमरा चित्ते नहि मानैया एकटा बेटा बड़की जेठकी के एतनी टा के चित होतै। नहीं माने न तऽ हम नहीं रासे चित कैला यहाँ बैठू ने बड़ ये रवाली छी अलाप करऽ लगैया बंघा बेटी दोसर रिश्ता नहीं जोड़ी भाई बहन के रिश्ता जोड़ी है ना हैं? तो डर होई गंगा जो गंगा नतैया जमुना के नतैया जमुना के हम नती अपना भैया के भैया के। भौजी आप कान के नहीं खुशी खुशी कर हमरा भाई के आइ के दिन में बहिन जते गारि पढ़े ने तते भाई के योरदा बढ़े है बुझलै तीन चारि गो गारि पढ़ी बजर खसौ धऽ कऽ भाई के पेट में कछबी पड़ौ भऽ कऽ मुँह फूटि जाओ दाँत टूटि जाओ माछ लुटि जाओ ई सब कही अहीं कहू ने अहीं कहि रहल छी तऽ हम कहाँ ने कहै छी हे सुनू हमरा रिश्ता के बड़े भूखल आदमी हम तामस पित्त पर कोनो बात कहि देलियै सेहो कैला हमर पुतौआ राखीमे भरदुतियामे दुनू दिनमे कनैत रहैए जे हमरा भाय नहि आ जब एहन बुढ़ाठ भाय छियै तब तऽ दू महीन सालमे दू बाजी चलि एबै तऽ खरापी तऽ नहि करत ठीक है आब ये हरेक पबनी है हँ आ हरेक पबनीमे जाय काकी हँ हमरा की बुझाइया हँ तू विध नहीं मन के भरास निकाल रहल छी गारि पढ़ि के। मन के भरास के लेने का तोरा सबके बुझले नहीं हो अबै जाय जब चलो भैया हमहूँ करबै हँ। पहिले बनि जाइ छियो आब ए, कैला जेबै जब बहिन छियै भाय छै रिश्ता है तऽ खाना खा कऽ जायब ने खाना खा के जा ना हम बनेबो खाना खा कऽ जाउ ओ बुढ़ाट सार हमर तऽ सारे होबा भैया के सार तऽ हमरो सार होय की हाल खबर नसीबे कपार हँ बैठू बैठू हमरो सबके बियाह करा दा ना तो अपने गाँव में चलो भैया हम करबै जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के number 1 channel Chandan Mishra YouTube channel. और जो चंदन मिश्रा यूट्यूब चैनल के वीडियो सब अहाँ सबके नीक लगे तो प्लीज चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, साथे बेल आइकन के सेहो दबा दियौ। और वीडियो नीक लगे तो लाइक तो बनै छै नहि, और कमेंट में ढेर सारा प्यार सारा भरि भरि कऽ लिख कऽ पठाबी, कलाकार के मोटिवेशन यानी कि कलाकार के मनोबल बढ़ाबी। और साथ ही वीडियो के सकदो बहुत ज़्यादा से ज़्यादा शेयर करी। धन्यवाद।